जय मिथिला जय मैथिली। स्वागत यऽ हमर यूट्यूब चैनल सुषमा ब्लॉग बिहारमे। केहन छी अहाँ सब गोटा? आशा करै छी अहाँ सब गोटा नीक हैब। हर हर महादेव। तऽ आइ छी बट सावित्रीके नहाय खाय, यानी एक दिन पहिले चतुर्दशी। तऽ वएह हम नहेलहुँ, नहा कऽ देख सकै छियै माथ कान मिल कऽ आओर तेल सिन्दूर कए रहल छी आओर आब जा रहल छी कपड़ा छत पर पसारैके लेल। तऽ अहाँ सब गोटा के सब चतुर्दशीके उपवास करै छी, कमेंट कए कऽ हमरा जरूर बतायब। आ के सब हमर वीडियो देखै छी, अहाँ सब गोटा कमेंट कए कऽ हमरा जरूर बतायब जे कतऽ कतऽसँ हमर वीडियो अहाँ सब गोटा देखै छी, कोन कोन जगहसँ, आओर के सब मैथिलानी छी। ओना जे भी छी सब मतलब अपने छी। तऽ जतऽ जतऽ देखै छियै तऽ अहाँ वीडियो हमर कोन जे जे जगहसँ, तऽ ओकरा बहुत बहुत धन्यवाद आ बहुत बहुत शुभकामना वट सावित्रीके। आओर बढ़िआँसँ पूजा पाठ करू। तऽ देख सकै छियै हम घरमे हम पूजा कए रहल छी। एलहुँ ओतयसँ, फेर साड़ी पहिरलहुँ, फेर जे छै पूजा करलहुँ, किया तऽ आइ नहाय खाय रही। सोचलहुँ पूजा नाइटी ताइटी पहिर कऽ पूजा नहि करना चाही, साड़ी ताड़ी पहिर कऽ। तऽ एहिठाम हम आबि गेलहुँ मन्दिर। अहाँ सबके पूरा ब्लॉगमे माता रानीके मन्दिरमे पूजा करलाके बाद फेर हम बाबाके मन्दिर आबि गेलहुँ पूजा करैके लेल। तऽ के सब कोना कोना पूजा करै छी पहिले, यानी अगर माताके मन्दिर या बाबाके मन्दिर रहैए एक साथ, तऽ पहिले ककर पूजा करै छी अहाँ सब गोटा? लेकिन हम तऽ पहिले माताके पूजा करै छी, ओकर बाद फेर बाबाके पूजा करै छी, किएक तऽ हमरा सबके शुरुएसँ सिखायल गेल यऽ त्वमेव माता च पिता त्वमेव, मतलब पहिले माताके स्थान होइ छै। किएक तऽ कोइ भी बच्चा अगर जन्म लै छै तऽ बापके बादमे जानै छै, पहिले मायके ही जानै छै आओर पैदा होते ही मायके दूध पियाबै। चलत कुण्डलं शोभनेत्रं विशालं प्रसन्ननीलं कण्ठं दयालं कलातीत कल्याण कल्पान्तकारी। सब दिन अही के रे चरण पूजै छी, तखन किया अहाँ शिव दर्श दिखाओल, कतेक दिवस दुख। अगर हमर पूजा पाठ भए जाइए, मन्दिरसँ निकलऽ लागै छी, तऽ हम पहिले बाबाके चौखट पर प्रणाम करै छी आओर बाबासँ हर विषयके बारेमे बात करै छी, किया तऽ बाबा हमर आराध्य देवता छथि। हर हर महादेव। एहिठाम देखियौ पतिदेव हमर नहेला खेला नहि रहए आओर आब देख सकै छियै हम मेहंदी लगबै लए सब काम धाम निपटि गेलहुँ यऽ आओर मेहंदी लगा चुकलहुँ यऽ। कना मना हम अपनासँ लगेलहुँ, कने टाइम ई मिलके दुनू बहिन सिखलक यऽ। देखियौ नूरनभास मुरादास वएह छी हम। ओ की करै छी ना? काल्हि बरसात छी से अहाँ सब गोटा जानै छियै। आइ चतुर्दशी छी, तऽ हम चतुर्दशीके हम उपवासो करै छी आ रातिके अरबा खाइ छी। फेर काल्हि बरसात पूजिके आयब, फेर तकर बाद जे यऽ मतलब काल्हि तऽ सोमवारिए लागल यऽ, यानी बरसात पूजलाके बाद फेर अरबे खायल जाइ छै, लेकिन काल्हि सोमवारी छी, ओहि लऽ कऽ काल्हि अरबा नहि खायब। काल्हि रातिमे जे यऽ हम अरबा खाके सोमवारी करै छी, तऽ रातिमे हम किछु ने किछु खायब। अहाँ सब गोटाके बहुत बहुत धन्यवाद। अहाँ सब गोटा पूरा ब्लॉगके देखाउ आओर ज़्यादासँ ज़्यादा चैनलके सब्सक्राइब करो और लाइक करो, कमेंट कए कऽ बतायब जे भी कहना है और ज़्यादा से ज़्यादा शेयर करो। धन्यवाद। हर हर महादेव।